नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेना नहीं बिसरब। रे एखन तक गाड़ी नहि एलै। एकोटा आन दिना गाड़ी के लेल तऽ लाइन लगल छलै। आ नहि तऽ गाड़ी वाला कतऽ चलि गेल छै, नहि गेल छै। बाजार खसुआ के बाजार खसि गेलै गाड़ी वाला के, बुझली? आन दिना नहियो चढ़ैत रहबी ने तैयो हैये हैये आबू ने, चढ़ि जाउ ने। एहिमे कतऽ बैठबै छलै खा छौ? किशनपुरे चौक मे। बाप रे, ओतऽ तऽ बैठेबे करे आ गाड़ी में लग बैठल। आ गाड़ी वाला पछाड़ी में चलऽ ने, कतऽ हाँ, छै? रुकै तऽ। कथी ने गाड़ी छै, ओ तऽ साइकिल छै, एक बच्चा अपने छै, दू आदमी जे चढ़बै। एक गोरा गाड़ी चढ़ि जेबै, एक गोरा पछाड़ी चढ़ि जेबै। मरिए ने जेतै। चलो ने, ने चलो। ए बेसी भारी नहि छै, 3 किलो हम छै, 3 किलो ई छै। ने ने चलो ने। नहि, नहि, नहि। नहि, आब नहि। कोन उपाय करबै? गाड़िए वाला नहि आबै छै एको। आन दिना ट्रको आबै, ओना सब बसो आबै, ओना सब बीचे बीच मैजिको आबै। आ तऽ किछो बसंतियो नहि आबै छै। आ तऽ टैक्सियो ने, टैक्सी छोड़तै तऽ ढढी साइकिलो वाला नहि आबै छै। चोखनी जवान जहान आबै तब ने धिया पुता बूढ़ सूढ़ में की लाइन मारबी? जमा जहन कनि पसिएबो कभी नजर। हाँ हाँ, रुका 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 रुका। बाप रे बाप, एते क्लास इंतजार करैत करैत थाकि गेलियै। कोनो गाड़ी वाला एखन तक नहि एलै। मगर कहाँ एलऽ? ने ने चलो ने कनि दूर। बहुते टांग दुखा गेलै ठाढ़ भेल भेल दुनू आदमी। बाबू सोचैत सोचैत तखन से आधा दिमाग सोचला, आधा रहि गेलै बाकी। एगो सुन ने, दए दो, दू आदमी छै ने, 10 टका दए देबो काल्हि खुना, बुझलह? अखन खुला नहि छै, खुटबो बात नहि छै, नहि छै खुला। ये देखै लए एहन स्टैंडर्ड छी आ 10 टका देबही ये? पेटमे दुखेतौ ये आ गोटी खेबही तू काल्हि? आँय? पेटवा नहि दुखाइ छै, काल्हि दुखाइ छै तब ने। मतलब एकटा कहलियौ, तू जेबही बाजार आय आ पैसा देबही तू काल्हि? हँ, ए पैसा छै, खुला नहि छै। चलो ने, काल्हि खुना दए देबो। एहिपर जेबही केना कऽ दू गोड़ा? 5 टका दए देबो हँ, बाजार, चलो ने। हम पछाड़ी मे बैठ रहब, ओकरा गाड़ी मे बैठा लेब, चलि जेबै। ले ले ले, बैठ बैठ, चल ना बैठ। कहू एतऽ या, ऊँच घर में या, ऊँच घर में या। हँ, रुका ना, हँ, भागै छ। हँ, हे। एतऽ एतऽ ऊँच घर में या ना। पैसा देबो हौ, नहि देबो से बात नहि छै। दे ना। ए बैठबी तऽ बैठ, लेकिन रास्ता में मरबी जरबी, कुछो खसि तसि पड़बी, उ जिम्मेवार हमरा नहि छौ। साइकिल चलेबहो तो है आ कुछो हेतै तऽ तकर जिम्मेवारी ओकर तू नहि जिम्मेवार लेबह। हमरा लग नहि छौ। बाबू, की कहै छौ गे? चलो ने हौ। गे, आगू बैठ तू, पाछू बैठै छौ तू हम गे। गाड़ी में बैठ, हम पछाड़ी में बैठै छी की? गे, पछाड़ी में बैठबै तऽ कंट्रोल रहतै गे। गाड़ी में जे बैठबी तऽ पूरे हैंडल धक्का मारतौ गे। हमरा पास टाइम नहि छै ओते। बैठबै तऽ हम कनि जल्दी भारी बैठू। छै गे। तू ही बैठ गाड़ी में, हमही पछाड़ी में बैठै छी, हम बड़ भारी छी। हम जे गाड़ी में बैठबै तऽ एकरा हैंडलो ने घुरतै गे। घुरा ले तब कनि की। घुरा लेतै? नहि नहि, बैठ बैठ, देखै छियै। ले ले, जल्दी। ए कनि हैंडल नीके से मारब। हँ, बैठ बैठ। नीके से नहि मारै छी तऽ हम उल्टा दै छियै। गे, बैठ ना गे। बैठ लिया। हँ, डरो होइ छै, नीक से जी। हँ। ए ओतऽ हाथ नहि ने दियौ। गुदगुदी किया लगबै छी? गुदगुदी कथी लए लगबैया? यौ, अतऽ हाथ बाबू, अकू लगबैया गुदगुदी तऽ हमरे दमे भिरै छै। एतऽ ई गुदगुदी लगबै छै। बढ़िआँ से पकड़ ने, बढ़िआँ से। गुदगुदी नहि लगबी, नहि तऽ बुझै छी गिरा तिरा देतौ। कनि कंट्रोल केने रह अपना से। तो बाबू को हे हाँ हाँ हाँ, कनि पकड़ा ना रह बढ़िआँ ए, से। नीक से जा कनि दही। लेने चल, कनि नीक से लेने चल। ओ हे हे, जे कहब सेहे हेतै गो बाग। ले। ले। आगो बाबा बाप रे करलो। बाप। तोड़ देलो टांग हाथ, जा। तोड़ देलकै गो, देखै छी। केना साइकिल के छौ? कहलियौ ने, कहलियौ ने खसे पर। खसवा मुड़ी मसरुआ रखवा बला नहि तऽ हमर तोड़ देली टांग गो बाबू गो। कोने रखता गो हमर दुनू छोड़। गो बाप गो, तोड़ देलकै टांग गो। ले ले, उठाबो साइकिल। केना भेलो, केना भेलो? ले, उठ उठ उठ। आब लगै छै सोच हमरा कर, सोच। घरमे कोने राखबो नहि करतै गो। कतऽ कतऽ गेल? तोड़ देलही ने टांग, तोड़ देलही ने। हे देखी, हौआइ छै हमरा टांग मुलकक। आगो बाप गो बाप। छौ, हमरा दुखाइ छौ। ककरो जान में नहि ने कुछो भेलो? तऽ टांग टूट गेलो गे। टांग टूट गेलो। जान बचि गेलौ ने? जान तऽ बचि गेलो। ले जो, जान बचि गेलौ तऽ भाग। ये तऽ सुना कहै छौ, उनका ले जे टांगो तोड़ि देलक या भागै छौ से अपने मने। पहिले कहने रहू ने हम। बेसी बुझाइ छौ तोहर। जो ने, जो ने, जान बचि गेलौ, जो ने अपन अपन जो अपन काम। मोबाइल छीन लेबही। सब कुछ टांगो पकड़। मोबाइल साहब की छीन जो भाग। ई बोले नहीं देबो, कुछो नहीं देबो। ऐसा क्यों लगा? दबाई नहि कर, बताबो, कुछो नहि देबो, चल गिर। जान बचि गेलौ, हम कहलियौ ठोठिया के बैठल नहि देबो रहियौ ये साइकिल, तू पर। भाग साइकिल की लेबो। हमरे रहे गरज गा। जा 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 जा। हाँ, हम कहलियौ बोला के लाभ न रहियो, नाता देने रहियो गा, बैठ हमरा साइकिल पर। के बात नहि छै, तू टांगो तोड़ देलह, दुखाइ छै, दर्द तऽ बैठली कथी लए? लट लट कए के बैठ गेली। अखनी कहै छी छी। बैठा लेली आ भाषण करै छी। बैठे के मन रहै छै सोलहो, एना लट लट करैत रहै छी बैठे लए। तोरा मन रहै छै छोरी सबके सटबै के देबो तऽ अपना देखे ना छोरी सब। हम गेल रहियो सुपारी दै लए, चल हमरा साइकिल पर बैठ जा गा। आ जब हम पछाड़ी में नहि बैठू, आ गाड़ी में बिल्ला गेलो। एकेटा सीट से पाछू में तऽ दुई गोड़ा के एकेठना बैठा देबा। आगू में। बड बुझै छै, टांग तोड़ि देलकै आ उल्टे हमरा दाँत देखबै छै। मोबाइल मोबाइल मांगे के रहतै पहिले कहती, मोबाइल लेबो के दए देतियौ गे। लेली कि नहि ये? पाछू के कहतौ एना बड़ी अथी बनै छै। ए बेसी बजबा हमरा तऽ तोहर साइकिल। मोबाइलो लए लेलकै आ मफलरो लए लेलकै, जेना कमा के देने रहै, कीन के देने रहै। बड़ बड़ तरह के सन सन करै छी, लट लट करै छी गे, लट लट करै छी। तू कथी लए हट हट करै छ? कोन तरकारी खाइ छौ आइ काल्हि गे? कोन तरकारी खाइ छी? तरकारी खाइ छी। खा लै छी कुछो से कुछो। ए कथी खाइ छ? परेशान करैत रहै छी। तू कथी लए करै छ? छोरी सब आबै छै, सब अपना घर नहि लऽ जाइ छ। बाकी आबै छी कथी लए? कथी लए ठेलै छी ओतेक के? ठेल के तऽ तू खसेली एक दाया, फेर ओहिना करै छी। मोबाइले लैके रहो तऽ दए देतियौ, ओहिना मांगती दए देतियौ। बोला के लाभ लिए चल, साइकिल के रिम टेढ़ कए देलकै, बड बुझऽ लगलै हँ। जो जो, बुझि गेलियौ, बुझि गेलियौ तोरा के कोन आदमी छी, बुझि गेलियौ। एहिना के तोड़ के छोड़ा सबके ठकै छी, बुझि गेलियौ गे, बुझि गेलियौ। छोड़ा सब केहन छै जे छोरी सब लग सटे लागै छै? का वाला छुन लिए गे, झापल रहै छै तऽ गर्दा तर्दा नहि पड़ै छै। मोबाइल दे, मोबाइल दे दे न। मोबाइल के नहि बुझै छी। एगो मोबाइल ला न, बहुते नीक छिन गे छोरा, बहुते नीक पटल रहो गे। ई मोबाइल छुन गे गे, ई गुलबन लए देलियै गे, बान्है लगी। देख रही कते नीक छै। मोबाइल राखबी हम कि कान में बान्हबी? गे, एगो गुलबन के बान्ह, डाँर में बान्हबै गे। डाँर में मोबाइल दे दे न, बहुते नीक मोबाइल छौ। गे, मोबाइल हम लेबै, मोबाइल ले ले तू। छोरा हर छोरा एतो न। तऽ हम तऽ साड़ी लगबै छी, तू डर के ई शॉल लै छी ने, ई हाथ देबै काम उ तो वही राखि ले, हमरा मोबाइल दे दे न। से नहि बुझै छी, ई तोरा काम लागतौ, मोबाइल तोरा पूरा काम लागतौ, बुझै नहि दूटा छी? मोबाइल देखना छै, छिनना छै, एकटा हमरा दे दे, ई दे दे हमरा, ई तोहे राखि ले। हले ई लए ले। नहि, हमहूँ नहि लेबो, ई मोबाइल लेबो, ई मोबाइल बहुते नीक लगै छै। ई छोड़ा छलै, केहन देखली? केहन रहौ छोरा? छोड़ा बाप रे, सुपर से ऊपर से तर जे देखिए ने। ए तऽ पटिया के आने। पटिया खान बेटा के लिए गुलभन देलकै। गुलभन दे देलकै। मोबाइल छोड़ा कतऽ देलकै। गेलौ? गेलौ कतऽ छोरा? छोड़ा के तर से जे ऊपर तक देखिए ने तऽ सीधे एके रंग है। एके रंग। बाबू देखै लए रह। छोरा के हम रहती तऽ पकड़ के ले आइ छियै ओना नहरक कतऽ। अरे बाबू गो बाबू गे, की कहली गे? लव के लिए हम ला जेबी तू गे? लव तुहे ने करली आ ले जाइ छियै तऽ शॉपिंग करबै लए हम। ए यो छड़ी से आवाज ठीक है से। ले काल्हि फोन करके बोला है कि मोबाइल दे दे हमरा की। के बोले और एकटा मोबाइल मांगे की? ना, ई हमरा दे दे ने, तू काल्हि ले लिहऽ ने। हाँ ले, तू ला ले। हाँ, दे दे। ई गुल्लू तुहे राखि ले की? हमे राखि ले छौ। ओकरा हम ये पटिया के टिटकार के ले जेबो ना बड़ी बीरपुर के चौक पर, ओकरा पान खिया के तब लेबै जान। आ बाबू गो बाबू, पान तऽ खिएबे करबै, जिलेबी आ खजा खिया के तब मजा लेबै जे। मजा खिया के। ले ले, चल चल। ले चल अपनो। आइ काल्हि लव आइ छै छोड़ा के दिन खा बियर में। बियर खा के तऽ बेसी पियर मारतौ। चल जाइ छी। ले चल अपनो। बाप रे बाप, काल्हि छोड़ा के पकड़बै।